वादा तो टूट जाता है। इएह गाना गबै छलियै ने? ए हो गोरी मारी नजरिया से बा। अभी तक रहै से प्यार एहन चीज होइ है, मन नहि लग। कखन से ठाढ़ छियै तऽ? आधा घंटा भऽ गेल। हँ, बाप रे, हमरा बुझाइए अहाँ 14 बेर वएह गाना गेने होबै, जखन से इंतजार करैत होबै तखन से। मन रे मन। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। इएह गाना गबै छलियै ने? मोन रे मोन। हम तऽ जहिया से अहाँ से भेटलियै तहिया से हमर दिल एकदम गद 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 रहैया। दिल गद, मोन फर। कियाकि कोनो चीज के कमी नहि ने हुअ दै छियै अहाँ। ए, अहाँ मांगि के तऽ देखियौ हमरा। हँ। की लेबै? जब मंगले बिना पूरा कऽ दै छियै तऽ आइ तक किछु चाहबे करी हमरा। किछु दै छी कि हम लो 500 दै छी अहाँके, देखै छियै? गिनऽ के कोन जरूरी छै, देखियौ। राखू। गिनऽ से ने बात व्यवस्था ढीला पड़ि जाइ छै। लेकिन एगो चीज हम आ एना मुन के देबै तऽ विश्वास ई बनल। पाइ जे दै छी, किया दै छी? कान मे नहि है। देखियौ। कान मे अहाँ लऽ लेब। हँ। अगिला बेर मंगटिक्का देखियौ। लेने। ओहि बेर देलियै तऽ डिस्को लेलियै। लेलियै? हँ, आब जाइ छी खिसको लऽ लेबै। इसको लऽ लेब। तब चल। बाप रे। तुम दिल की धड़कन में रहती हो, रहती हो। अरे तोरी के, एगो बात जानै छी? कहू। अहाँके जे नहि देखै छी तऽ हमरा केना मन होइत रहैया। हमरो बुझलियै? तऽ मोन घरे रोटी जे बेलै छी तऽ चकला पर अहीं ओहराइत रहै छी। मोन तऽ हमर गुदगुदाइत रहै अहाँ जे भिड़ै छै ने। एक दिन भाटा जे फाड़ैत रहियै तऽ फट से ओहिमे अहाँके देखली हम। आहा। आकि झट से छोड़ देलियै। एहन प्यार। प्यार। बाप रे। अरे हीर रांझा वाला मोहब्बत हम अहाँ से करै छी। हँ, जूली बटुकनाथ के कहानी सुनने रहियै? हाँ हाँ, सुनने छी। सेम ओहिना छी हम। हम जूली, अहाँ हमर बटुकनाथ। आहा। कहलियै। नहि, कोइ नहि। पाइ तऽ दैए देलियै। हँ। ठीक छै, आब हम जाइ छी के। काल्हि कखन मिलबै? काल्हि आ रातिमे 9 बजे के भेटतै। ठीक छै। तऽ 9 बजे जे भेट जाइ छियै ने हँ। तऽ बाप रे बाप, हमरा मन होइत रहैया कि रातिमे खूब सुख चैन के नींद सुतै छी हम। ठीक छै, जाइ छी। सब ठीक है। ठीक छै, जा, बाय। बाय। कहै छियै ससुर सबके जे अपना बेटा पुतहु लए मरैत रहै छै। आँय? नाम गाम हत। कोन काम करी, बुढ़वा की मरि करी? जेतै, ये की झाड़ू बहारू कर छी अपना एहिसँ निकलि चलू कतौ बाहर, बंगाल से ठीक रहतै, बुझलियै? छोड़ दियौ। कतऽ जेबै? छोड़ दियौ बुढ़बे कतऽ लए। जेबै से ने कहू। ओकरा छोड़ि देबै जे ताकि मौगी के उठा के आनि कऽ घरमे महारानी बना कऽ रखतै। सएह ये, शरम नहि होइ है? कते की कहिए ओकरा, बता बता। बेटा भऽ के समझाबै छियै तैयो बुढ़बा नहि बुझे। ओ लातक भूत बात से नहि समझतै। हम तऽ अहाँ दुआरे चुप रहै छियै, नहि तऽ हमर जे बस चलतै तऽ बहु पुता के पट्टा के छाती के छिपाठी तोड़ि देबै। ये बड़ नीक छलै ई। आँय? पता नहि केना ई बीच में ई प्यार मोहब्बत के चक्कर में बुढ़वा पड़लै हन, हमरा तऽ बड़ आश्चर्य नीक छै लगलै, कहानी। बुझलियै? जे ओरे के खराब रहै छै ने, चाहे मरद चाहे मौगी, ओ कहियो ने सुधरै के नाम लै छै जल्दी। गाँव में आँय? कतौ चलल नहि जाइ है, बुझलियै? जहाँ जाइ छियै वहाँ कहै हौ, कालू भैया, तोहर बाबू तऽ आइ काल्हि एकदम छौरा भेल रंगरलिया मनबैत रहै है। जे छौरा भेल। लगे है तोरा नया मम्मी एतऽ। आ बताउ तऽ। ए, ओ हम चल देबै, ओ हम आबे है तऽ ओकरा बढ़िया से हम समझाबै छियै। जब प्यार किया तो डरना क्या आबे ना और तऽ छुप पूरा छुप डिसाइड के कऽ दियौ। डिसाइड की, नीक से हम भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। हाँ हाँ, नहीं डरा ना ककरो से, की डरे? की लेबऽ? सुन ना। चला। सुन ना। हाँ। अरे देखिए, ई तऽ उज्जर भऽ गेलै किया सब? 20 रुपया ला दहो तऽ। देखियो दाई देखियो। बारे दाई। मतलब काला करबे तऽ दाई स्मार्ट बारे छौरा दाई बनते। बारे। छौरा लाज नहि तऽ हमरा की भेल एखन? बता। ओहो, हिनकरा की भेलै? कियाकि बेटो से छोट छथिन ना। आहो। बेटा के एगो बेटा जन्मा बेटा के होलै। पाछू कोनो आयल पाँच गो छलै। धिया पुता नहि किया हमरा नहि एगो जन्मेला? किया नहि जन्मेला? एगो अरे बेटा बाप रे बेटा बाप। होई। केनियो लाज शरम करथिन ने? की केनियो। चाचा बुढ़ारी में जन्माबी? आहो। बुढ़बक छाती, शरम बात नहि नहि होई, शरम ए, नहि होई। बाप केहन बात करे? नहि, बाप भऽ के ओहन बात करते, छोरी मोगी के चक्कर में रहते, बड़ नीक। हैं? तो के कहलकै? के कहल? मोन हो तोरा नहि दूसरा गाँव में गज्जर के ए, देख, देख, गज्जर के समझाबै छियै, एना कर ठीक रे। करे हँ। गज्जर के ओ तऽ मारि बुझाउ ओनाहिते करे, हमर बस चलती तऽ ने बाप छौ। अरे तू देबा 20 गो रुपया अखनी देबा? नहीं रुपया, प्यार करना में रुपया नहीं है। कथी के 20 रुपया? देखो, देखो। मन से तो हमरा के रखने छी। अरे, हमर बस चलते, हमर हमर बस ए चलते। छोड़ ना, छोड़ ना, और निर्लज जाए के ला कुछ कछि। ए देख ले, छोरा देख ली। ठीक छै तऽ करे हा, देख ली देख ली कर जा। अरे भूत उतार लो, भूत प्यार के उतार लो, जला कि नहीं? जब तक नहीं मैं तो फिर हमरा से बुरा नहीं होता। ई कलयुग है, ठीके कहे लोग जे बाप के जैसे मार के भगा देते, से हाल भगा छै। भगा नहीं देते, भगा नहीं देते। ये ताहू उमर शांत के रहना। लिहाज बुढ़वा से कर- लग बच्चा बहस करे छै, ओकरा प्रेम शांत से रही। समझाबे। कथी प्रेम से समझे? गांव घर में बदनामी भ रहल है। देखी। बुझा। आब तू बुझिए गेला तऽ ई बात बुझली मम्मी नहि छलो तऽ हम सोचलहुँ भऽ जेतै एगो मम्मी तऽ तोरा एको जे दिक्कत नहि देखियौ निर्लज्ज आ दुनू केहन बाप है समझाओ ने आराम से समझाओ ने शरम नहि होय हौ ओहन हो ना सुन सब अपने बजबै हमरो बजबै बुझली तऽ बुझि गेली हम बोल नहीं नहीं अब तू इहे बोल बोलथिन हम यार सुनबे बोलथिन हम नीक बात सोचलिए हाँ। जे नहीं है घर में कनिया के दिक्कत होय है हाँ, हाँ। हम कऽ लेबै एगो फाटल पुरान तऽ अपन जे आनि के रखबो आ कऽ के देब, किया कहल का दिक्कत होय है प्यार करेला झूठे के दिक्कत होय है दिक्कत तो तोरा हो छला अरे तू दुनू प्राणी लेट के उठै छी 8 बजे सुति के हाँ। तखन हम चाय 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 हल्ला करते दूरा पर आ तू दुनू पर नींद टूटे हो एक चीज चाय बना के एक दे चीज बाबू समझ जाथिन है ना जब उम्र भऽ जाइ छै ना तऽ बहुत एहन चीज छै जे इंसान के अपने अंदर मारि कऽ रहऽ पड़ै छै समाज के लेल बाल बच्चा के खुशी के लेल है नहीं, ना नहीं, एकरा लिए ई जे कोई नहीं, बुढ़ारी नहीं बाल, के नहीं चारि बच्चा, रंग नहीं के समाज। भऽ अरे जाइ खुशी छथिन। दुआरे अहाँ सब खुशी दुआरे मना हमरा करिए हाँ तो क्लियर कर ला क्लियर हमरा कर चाहिए उनको। देखी तू ही सब रहबा घर में या हम ही दुनू प्राणी रहबे बात कर क्लियर उम्र में है 55 के लेकिन दिल है बचपन के तू बर्दाश्त कर देखै रे छियै, देखै बात ठीके छै रे मनसा हम किया कतौ जेबो घर से बाहर हम किया कतौ जेबो निकल जा। जाथि, निकल, घर से निकल निकल। निकल आ कोई पूछता ना तो दुनू प्राणी मिल के ए जा कहै छियै, नीक नहि होतै। झाड़ू सब नीक झाड़ि। नहि होतै। हम झाड़ू सब झाड़ि। बुढ़ारी में इसकी करा चल हाँ। शरम बचपन आ हे ललिया भाजी हाँ ई सब गाँव में ठीक करे छियै अहाँ की ठीक करे छियै गाँव में गाँव में की कैलिए से की बाजू? केलियै बोरा काका जरे जे अहाँ चक्कर चला रहल छियै लव मैरिज देखियौ प्यार मोहब्बत यदि अहाँके पता चलिए गेल तऽ कोनो बात आ, नहि तऽ- छै कते दिन हमहूँ सब छुपा के रखती एगो बात कहू तऽ भैया के अहाँ प्यार भैया- मोहब्बत में तऽ आदमी जे छै से अपन जान दऽ दै छै हाँ? आइ देखियौ जूली बटुकनाथ के हीर रांझा के लैला मजनू के सबके प्यारे के इतिहास लिखल तऽ छै ने ओकरे इतिहास देखाबै छी ने तऽ एकटा ओहिमे से हमहूँ छियै एतऽ रहतै अहाँ जैसन आदमी ने ललिया देवी हाँ। उर्फ बोरा आ बोरा। बोरा देवा हाँ, ना दुनू के प्रेम कहानी के इतिहास लिखल जेतै अहूँ के मन है तऽ अहाँ हमरा से ए प्रेम भाभी, कऽ सकै छी सौरभ से लेकिन माँ- दुनू तरफ से हुअ के चाही चुल्लू भर पानी में डूब जाओ वाह प्यार करऽ भैया वाला के रहते बात धोखा दे छै भैया के देखियौ जहाँ आदमी उ के बुढ़वा के ना मुंह में दांत है ओकरा से प्यार कर छै घर के अहाँ बदनाम देखियौ गाँव। जूली केहन रहै हाँ तऽ आ जूली के जाय बटुकनाथ दियौ ना। केहन रहै आ बटुकनाथ कते उम्र के रहै बटुकनाथ के, प्यार में ई सब- उम्र ना मायने नहीं रखै छै जतऽ सुकून मिले इंसान के इंसान स्वतंत्र छै जतऽ दिल मिल जाए ओतऽ जे छै से देखो ई सब नहीं चले वाला है गांव में पहले कह दे छी तऽ अहाँ हमरा ज्ञान बांटऽ लगली कथी ज्ञान बांटे? ज्ञान बांटऽ लगली ज्ञान बांटे ला अयलू, ए, समझावे ला अयलू अहाँके। हम अपने ए में ओ में दुनू में पास छी हाँ तऽ ई सब नहीं बुझली? चले वाला है हमरा गांव में ज्ञान नहीं नहीं बांटब तऽ दुनू के फिर पंचायत में हम- घसकब हम कोन पंच हमरा दुनू के कहै कथी छै जे पंच? पंचायत में घसीटा वाला है तऽ गलत करबै तऽ नहि, कोन गलत अहिना करबै। उतान होके हाँ। चलै छियै कोनो हमरा देखऽ वाला छी एहि लेल नहि भैया के गोदाम हाँ? छै ना भैया है? के भेज देन छियै हाँ, सुनू, परदेश सुनू। अपने लम अथी कर सुनू हम अपना से आके खारा टुक्का दे के घर में रखी चाहे खोआ खुआ के रखिए चाहे पलंग पर सुता के रखिए चाहे पलंग के तर में बोरा बिछा के रखिए हमार से छी तऽ अहाँ के डोरी में टीस किया मारियो हमरा ढोरी में किया टीस मारते मगर भैया के अहाँ जे करे धोखा मगर ई जे गांव में जे करे छै लीला ई सब नहीं चले वाला पहले करे छी अहाँ के ए, बड़का ई मुखिया सरपंच मुखिया सरपंच मुखिया कथी? सरपंच तऽ अहाँ कहै के छै जे देखा हमरा से- आगा हमर पाछा भौजाई रहै बिगड़तै छै। दोसर के भौजाई बिगड़तै अब अहाँ के भौजाई बिगड़ जात ओहिमे हम कथी कर तऽ ई सकै सब नहि ने छी? चलत लेकिन अहाँके। नीक काज छै प्यार में जे प्यार किया सुकून तो छै दे- आनंद छै हाँ। अहूँ बौआ करब ने तऽ बड़ नीक लागत हमरा नहीं यहाँ जैसन हमरा प्यार करे के बुझलियै। छिछोरा प्यार एगो तो बुढ़वा सनकले है तऽ बेटा जाउ, जाउ। पुतहु के रहते बड़ा हुए ज्ञान बाटे ज्ञान कथी हाँ प्यार तऽ भेले जाउ। नहीं होत दस ककरो गो से लोग तऽ अहाँ की बुझबै हम कहला प्यार हमरा करब एते ज्ञान नहीं सीधे बांटल बियाह करू। करबै हम अपने एमे ओमे जा, जा। सब में पास पहिले अपना दही के तऽ लोक खट्टा नहि कहै छै लेकिन आब ई लड़ैया जे कहै। देखियौ गेल गेलियै भऽ गेलै काम धन्धा सब सब भऽ गेलै अंगना काज सब तऽ नहि भऽ बाहर गेल। लिए हन बाहर लिए रहे बुझलियै अच्छा लागि गेलै गन्दा से निपबै ने तकर बाद अङ्गना घर नीक लगैत रहै छै हँ गोबर माटीसँ नीप हँ। देबै तऽ नीक फुर्सत नहि होइ छै जखन चलि जाइ छी बाध बन तब के नहि पानि करत फुर्सत होतै निपबै कनिया ये एगो बात सुनलहुँ हन की ई कक्का जे छथि से तऽ ई नेंगराके जे घरवाली ललिया है ओकरा सब की कहै छै चक्कर चलै छनि हुनका बाप रे बाप दैबा रे दैबा दीदी ई बात सुने सुने तऽ हमर कान बुझियो पाकि गेलै अहाँ बुझने छियै ए हम कहलियै नहि एना बुझने एलखिन ई छियै। कहै लए कि जे जेना हम कोनो बात जानबे नहि करै छियै एहि गाँवसँ दोसरो गाँवके लोक जानै छै आइ हिनकर आइ पता चललै सहीमे कहै छी हम कहलियै कि जे कनिया कहियो अहाँ बातो नहि बजलियै हन केना बाजै आँय? ई सब बाजै वाला बात छै आँय? बाजे वाला तऽ कनिया देखियौ, नहि छै सास घरक ससुर इज्जत लोक घरे मे रखै छै ओहे ई बात बात तऽ रे। सही लोक छै जे सुनतै जे बूढ़ मे आबि कऽ ई उमर मे आबि कऽ ई बुढ़वा ई किरदार करै छै तऽ लोक हमरा चलऽ देतै आओर आँय जवानीमे देखियौ, जवानीमे नहि ककरो किछु कहलखिन, नहि केओ जनलकन, लेकिन आइके ई बुढ़ापा उमरमे आबि कऽ कोन प्यारके भूत हुनका सवार भऽ कहै गेलै छै हमर कनिया मरि गेल। हँ। हमरा तऽ कहै छै कि अहाँके सेवा सत्कार कऽ देत। अहाँके 8 कोन बजे सेवा अहाँ कऽ सब देत? उठै छियै तऽ ताबे हमरा चाय नाश्ता देत बना कऽ। एते तक उतरल छै। तऽ कहियौ जे 8 बजेके हमसब उठै छियै तऽ हम 7 बजे उठब, अहाँके चाय बना कऽ नाश्ता बना कऽ दऽ देब, लेकिन अहाँ एहि चक्करमे नहि पड़ू। ई बुझलियै? बुढ़बा मनसा हमर की कहियन, तब कहल छै जे बियाह करबै, लेकिन हमहूँ तब कहले छी तखन हम कोनो मर्दबाके हम लगाम मानबै? हँ। मर्द बुढ़बा मनसाके मारैत मारैत दब करेज के ओ कहावतमे नहि कहै छै जे बूढ़मे बहू केलहुँ अनका लए आ टांगमे तेल लेलहुँ सलगा लए। तऽ हँ, तऽ ई बूढ़मे बियाह करथिन अनका लए? अहीं कहू दीदी, शोभा दै छै ई सब? केना शोभा देतै से कहू? सब कुछ के समाज छै कि आ नहि? ई सर कुटुम्ब आँय? सब तऽ ई बात तऽ की कहतै चलथिन, ई हम समाजके छथिन तऽ हमरा दू गोल हने दऽ कऽ चाहे कोनो बाते कहि कऽ घर लगन छियै चाहे समाजमे छियै तऽ बर्दाश्त होय। गाँव बड़गाँव जे लोक जानतै, हमर भाय बाप जे ई सब बात जानतै तऽ की कहतै भाइके? केहन छी छोड़ा बुढ़वा छै, कोन घरमे बेटीके हम दऽ एलहुँ की जाना से पहिले कहू। हे कनिया, सुनू ने, एहि चीजके समाजेमे निपटा लिअ बातके, जे अपने गाँवके समाजक लोक बुझलकै हन कि किछु दोसर ने गाँवके किछु तऽ लोक तऽ करऽ नहि पड़तै। बुझलकै हन से कहू पहिले। किछु ने आँय? किछु करऽ आ पड़तै कि नून दीदी तून हमरा। बढ़ा कऽ खिया देलक ओ औरत से कहू ने पहिले। ए, आँय? नून पढ़बो तेल पढ़बो, ओ जे जानैत हतै धोची के जे हम पाजामे रखि लेब। हँ। से हम ओकरा चलऽ नहि देबै, चाहे ओहि लए हमरा जे करऽ पड़ै। हँ, तऽ ओ नहि झगड़ा चलऽ देब करब। नहि तऽ आनल तऽ कहूँ बुढ़ारिएमे एगो धिया पुता भऽ जायत, आधाके अधिकार भऽ जायत, एगो दुश्मन भऽ जायत करेजा पर के। सही बात बुझलियै? कहै नहि भऽ सही जायत? बात कहै छथिन। आँय, तऽ एहिके लेल एहि चीजके सम्हारैके कोशिश करू। बुढ़वाके कहुना कऽ ककरोसँ जकर बात मानै छै ओकरासँ समझा बुझा कऽ आ कहबियौ, बुझलियै? आ ओहि चीजके निर्णय लिअ। हे, हम जाइ छी, हमरा घरे बहुते काम ठीके छै, छै शाम दीदी, जाउ, भऽ हमरो गेलै, बड़ काम बुझलियै? यऽ असगरुआ। गाँवके घिना करै चाहियो जे छै से ने। यौ बूढ़ा काका हो। की भेलो बौआ? तोरे हम खोजै छलियै। की कोन काज? पाइ आरके जरूरी हौ? पाइ ओइके हमरा जरूरी रहे। कहना ई तऽ सब देबो, मदद कऽ देबो। मददके हमरा नहि जरूरी है, हमरा पप्पा देबे करे। अच्छा। ई गाँवमे तू ठीक करै छह ई सब? की भेलो तोरा? की भेलै तोरा? ई जे ललिया भौजी है, ओकरा जोरे जे चक्कर है, ई सब ठीक करै छै गाँवमे? आ बूढ़ सूढ़ हो के माने ई कर्म करै छ? छोट मुँह आ बड़ी बात। कथी हम देखलियै तब कहै छियै। कतऽ देखलियै? देखलियै। झूठ, हर बात झूठे बोल तू। हाँ, तऽ देखा, ई सब नहि चले वाला, नहि तऽ जाइ नहीं छै तू पूरा देखली हन? तू अपना मन से हाँ, देखलियै। तू अपना मन से बजै? हम अपना मन से देखलियै। कतऽ देखला तू हमरा? देखलियै हम नेंगरा काका के खेत में। देख तऽ तखने तखने टोकता। और हम नहीं टोकलियै, हम छलियै असगरे, कहीं तू सब मारता पीटता नहीं कहलियो। देखी, गलती बात पर मारपीट नहीं होय, ओहि टाइम में लोग के लाज भऽ जाय, लेकिन तू टोकली किया ने? आ तू जखन हमरा कहै छी झूठो के तऽ किया कहै माने छी? तोरा झूठ बोलै छौ? हाँ, तऽ झूठ बोलै छी? सच बजै तू। देखा, हम समझावे ला एलियो, प्रेम से समझावे छौ, अभी अरे भी तू हमरा सुधर से जा। नंबर छी, तू हमरा समझाबै लेली हन? हम नहि बुझै छियै ऊँच नीच। तोर बेटो जाने है, समझला? तऽ तू देखली नहीं है तऽ झूठ उड़े बारू बेची कर तू। हम उड़ाबै छौ? माने पूरा गाँव में हम प्रचार हो? ढिंढोरा पिटा गेल हा, बूढ़ बूढ़ सूढ़ में ई काम कर छ, लव मैरिज हैं? अरे तू एना किया बजै छी रे? हमरा तऽ तेला चल लगे तोरा देखै छी सटका। कथी मारबू? झूठ बाजै तऽ मारबू दूसरा तू? चल। मारबू तू हमरा हैं? मार दो ने तऽ तू जो लब लब केला कहै छी तऽ जा छो पूरा, जा छो हम। जो कर, तो देख। पंचायत लब लब बैठेबो जो तोरा पंचायत पर। करबो। दुनू के गांव से निकलबो, माने तोरा देखा से ना पूरा अथी। तू देख ले ना, सुन ले, झूठो हल्ला कर। जा, जा, जा। दलिया दुई डंडा के हम बाप रे, गाँव घरमे की भऽ रहल छै यौ? हाँ भौजी। कतऽ गेल छलियै? अरे खेत पर गेल छलियै यार, बनसुग्गर सब की करे, आलू पूरा उखाड़ि दे, वएह देखे लए गेल छलियै। की भेलै? हमहूँ तऽ ओ बकरी वाली सबके ओकरे जाइ छियै देखै लए शाम। बाप रे, बकरी बहुते छल ओन्नी। वएह ने। आ सबटा ओन्नी अहाँके उखाड़ि खेत देने है। हेतै खा पी कऽ। एगो बात कहै छी बौआ, बुझलियै ने? कनियो लगमे गेल छलहुँ ने यौ, ई अहाँके बाबू की करै छथि से कहू तऽ पहिले। हैं? ये कोन भौजी, प्यार के भूत सवार भऽ गेलै बुढ़वा के परेशान बुढ़ारी में बुढ़वा यौ? कऽ देने है हमरा। आँय? दुनू प्राणी के परेशान कऽ देने है, बुझलियै? जी, गाम बाते घर नहि में माने है। जे गाम घर में ई कोन शिक्षा कऽ लेलखिन से पहिले ये कहू तऽ? कहै छियै तऽ आँय? जेना धिया पुता नहि होइया 5 6 साल के, 7 साल के, हँ। कहै छियै कुछ आ सुने है कुछ हँ। आ करे है कुछ, से उ करे आइ लगै है, अहाँ बुझलियै? करितियै तऽ ओ कहाँसँ शासन दैतै? हँ, आ ओ अपने खुद गार्जियन भऽ कऽ करै छथिन से पहिले कहू तऽ, ई कोन अन्याय ओ कऽ रहल आइ छथिन? आइ गुस्सा पीत पर भिनसर में की केलियै हम, दुनू प्राणी की है, हाँ। ठठिया उठिया के अगना से निकाल भने निकालि देलियै हन। आ ठीक पता नहीं काम बुढ़वा केलहुँ कतौ हन। भागि गेलै हन कि आब घरे पर है से हमरा नहीं पता, भागत लेकिन गुस्सा कतऽ के निकाल लियै। है तऽ नेंगरा घरवाली लगमे गेल, फेर चक्कर चलाबै लए, प्यार प्रेम करै लए, गुच्छा परेशान लगाबै कऽ लए। देने बुढ़वा। बुझलियै? ओना आबे है तऽ आइ जे है ने फुल डोज देबै, बुझलियै? आइ पूरा बढ़िया से समझेतै, या तऽ उ समझतै या तऽ हमही दुनू प्राणी समझ लेबै। आ काल्हि भने देखियौ, अगर घरमे उठा कऽ लऽ आनत, अगर बाले बच्चा भऽ जेतै तऽ एगो तऽ पट्टीदार भऽ जाथिन ने यौ से चले देतै कहू। पहिले तऽ हम ई सोचै छियै कि ओ लऽ एतै तऽ ई बुढ़ारी मे ओकरो नहि चले देतै गाँव के लोग चलऽ देतै, हमरो अहाँके नहि चले चलऽ देतै देत। इज्जत प्रतिष्ठा आँय? जे जेतै की से तऽ कहत? जेबे करतै रे कालू नवका माँ भेलो हन आँय बता नवका तऽ- माय भेलो बता हन तऽ, आँय, अभी बोल हमरा कियो? धिया पुता जलमामे के उमर मे उ जलमेतै बता तऽ। दिमाग हुनकर सठिया गेलै हन पगला गेलै हन दिमाग बुझलियै ने भौजी। गाँव घरमे ई बीमारी फैलेलखिन हन हरेक बुढ़बा कहतै जे हम इएह काज करब बुझलियै ने इहो भऽ सके हाँ, नहि नहि कहतै कहतै? कि कालू के हाँ? बाप एना केलकै तऽ ओहो एना करे ई है संस्कारहीन भेलै ई गाँव घर के बदनाम कऽ रहल छथिन ककरो बेटी बियाह नहि हेतै बेटा के बियाह नहि हेतै बार भौजी कुमार कहियो भटकेतै। मिले अगर हमर बाबू आँय? तऽ कनि समझेबै अगर गाँव में होत तऽ हमरा तऽ जेना बुझा के बुढ़वा कहीं भागि तागि गेल यौ बुझलियै? कतौ तऽ मुड़ियो उठा के नहि ककरो देखै छलखिन हमसब तऽ एते दिनसँ देखै छलियै वएह आब तऽ हमहूँ की कहै भेलनि छियै ई हुनका, बुढ़वा नहि के एका भेलनि, की से प्यार के पहिले बोखार कहू। लगलै हन आ पता नहि आ ई औरत तऽ अपने छिहत्तरी छै से कहू पहिले 17 टा ओहो बुझियौ अथी सएह कऽ बुझियौ। रहल छै तकर बाद अच्छा, ई जाउ बुढ़वा भौजी, के देखियौ, चक्करमे बकरी पड़ल बहुते छै। होत। बुझलियै एना कऽ के कहि देने रही हँ बड़ी काल से इंतजार करी नहि कतऽ रहि गेलियै आब की कहै छी बड़ा टेंशनमे छी टेंशनमे एहि टेंशनमे अहूँके टेंशन हुअ लगैया हमर टेंशन अहाँ दूर करै छी अहाँ अपन टेंशन सुनाबऽ लगबै टेंशन तऽ अहाँके दूर कहिए दै छी आब हमर टेंशन एते टेंशन भऽ गेल जेकर जवाब नहि की भेल? बेटा पुतोह सब बुझि गेलै घर से निकालि देलकै कहलकै भाग बुढ़वा यहाँ से मारि पीट के पुतोह मारे लए दौड़े है बेटो मारे लए दौड़े है देखियौ वहाँ के फुचना अखन हम घरमे ढुकबो नहि केलियै आ ओकरा सबके खलबली मचऽ लगलै की फुचना जे है सेहो जे है से अहाँके ओहो जे है से हमरा कहै छै रास्तामे जे इएह कर्म करै छै एना ओना ये रास्ता गांव तेरा। घर के टेंशन किया गांव घर वाला तऽ एहि ला जनमने छी कि दोसर के तेसर के ढकर पैच केलक ओ तऽ बुझल हैं भात बैगन के तरकारी खेलक आ दोसर के शिकायत फल्ला के बेटी भए गेलै फल्ला के पुतोह भए गेलै फल्ला ओकरा से फसल छी चिल्ला ओकरा से फसल छी एतबे काजे छी ओकर तऽ की करबै रे हमर दुनू के प्यार मोहब्बत मरतो काल तक बरकरार रहे तेहन काज करऽ के ओ तऽ दिल में हइए है दिल से तऽ कोई जुदा नहीं आ रहबाक करते चाही। लेकिन सुनू ने हाँ की अहाँ जे है से आय के बाद हम नहीं मिलब अहाँ मिलब नहीं मिलब देखियौ एहन मजाक हमरा नहि गाँव पसंद। समाज में जे है से हमरा- एहन मजाक हमरा नहीं मुँह पसंद उठाबै यऽ। लागि सब हमरा आ आइ के बाद एहन मजाक करबो नहीं करब से कहि दै छी सुनू ने हाँ कियाकि हमर करेजा धक धक करऽ लगै धक धक नहीं करू आ धक धक अहाँके दूर कऽ देब अहाँके जे है से जे जरूरी है हम अहाँके मैनेज करैत रहब जरूरी ओ 2000 4000 दै छलियै तऽ की मतलब हमरा एकम मेकअप ला दै छलियै ने हमर ओहिसँ दस दिन लाख। गुजारा थोड़ी होइ छलियै 10 लाख रुपया दै छी आराम से ए आब देखियौ। 10 लाख रुपैआ करोड़ों के इज्जत ले लेली बोल बोहक पोता तू हाँ अच्छा, हमर हमर जवानी लौट के चलि अतै रे हम जे बदनाम भेली हमर बदनामी लौट के चलि अतै उएह दुआरे- हम अपना सह के नजर से गिर गेलियै से हमरा लौट के चलि अरे उएह अतै दुआरे- सास ससुर जे हमरा की कहै छै जे उठल्लू बना देलकै हल्ला- से लौट के चलि अगर अतै लोक सुनतै- हल्ला की माइक माइक लगा के हल्ला करबो हल्ला नहि 10 लाख रुपैआ में तू चाहे छै कि ककरो इज्जत अच्छा से अहीं खेल बोलू जा अहीं बोलू अहीं दिल पर हाथ दऽ कऽ बाजू जे कि चल आब करबै देखू की तऽ? अहाँके स्थिति परिस्थिति देखते हुए बेसी नहि तकरा बाद अहाँ अपना घरे रहब ओकरा बाद हम अपना घरे रहब चलू ठीक है अहाँ जे कहब मानि लेबै बेसी नहि 50 लाख रुपया हमरा दऽ दिअ कियाकि बदनामी बहुत बिटोरने मे छियै ने आ न तऽ हमरा राखिए लेब ने कोन दिक्कत छै चलू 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 ने चलू 50 लाख 20 लाख ए हम तऽ कहै छी ओहो 20 लाख अहाँ राख ली आ हमरा लऽ के चलू हम संगे संगे रह तऽ दू जाए किस्त में देब तब के दू किस्त में पाइ देब 50 लाख रुपया एक बेर में नहीं होते हमरा बिल्कुल मानि गेलियै ने कोई बात नहीं जमीन बिकते तभी हाँ देब कोई बात तकरा बाद तऽ कोनो जे हमरा कहते कि बोरा संगे तोहर चक्कर चलै छलौ हँ धैल तमे चमार हाँ, की पेंटे में हाँ, मुता हाँ, देबै बस, ठीक बस, बस। देखिए जे न करे बाबू भैया से करे रुपैया ठीक है जाओ की प्यार मोहब्बत अहिना बरकरार रहतै अच्छा। पैसा लेकिन दे देबै याद से ठीक है, न तऽ दऽ दोसर पहला किस्ती देबै हाँ, हाँ दोसर दोसर किस्ती- किस्ती में जे लेट होतै हम अहाँके घरे चलि आयब अरे अहाँके तोरा टेंशन नहीं है ठीक छै ठीक छै जाओ बाय।